छोड़ दे मैच। मैं स्टार्ट करू ना, भऽ गेल। एकर वीडियो एडिट होइ छै ना, स्लो मोशन वाला। देख ले। वाइड फेंकलक हँ ई तऽ। बॉल देखी। बॉल लसकि गेलै। लसकि गेल बॉल। बॉल लसकि गेलै। है, उतार ले, पुआर पर खसले। उठ के मार ले, साला ले के मार। छक्का। बाप रे, बॉल जे फेकै छै। बॉल फेंक, छक्का मार, सारी फेंक तो कोन छिया कर। गाते न गाव छै। के मारब त मारब। अंकित भाई एगो छक्का मारियो, वीडियो बनबै छथिन। अंकित खेला लै छै। ए मारै खेला छथिन। लै छथिन। रन हम तऽ तीन गो छक्का मारि देलियै, केओ मारि सकैए? वाइड। वाइड। वाइड भऽ गेलो। देखैत रही ईसवा बड़ बेमानी करै छै। रन गिनैत रहियै। ए चला, वाइड देखैत रही रे। घूमि गेलखिन। जो प्रभाजी। अच्छा, नो बॉल रहितो तऽ छक्के लऽ लैतियौ सीधा। हम गलती से लऽ लेलहुँ अंकित भाई। हमको क्यों लगा? मनोहर। मनोहर के उतर। मनोहर, तीने टा और तीन टा लए लिअ, जीत जेबै अपना सब। आयुष, की फेकै छी? दौड़, दौड़ ना। मुरली, नहि गेली। फेकै छै खाली। डबल नहि छोड़े। बल्लू रुकि कऽ। जोर से मार दी कुछ। 13 रन, 14 रन। नहीं मारे तो। वाह। नहीं भेलो साइड। आउट भेलो। बाइक पकड़। फेकलको नहि है तू, हमरा नहि। साला हाथ से। है। तू क्रीज में ठाड़ हो ना भाई। ए हे ना, खसैत के लाओ, छुटलो ओ फेंक के अलग होइ आयु छै। 10 सेकंड, 10 सेकंड। रे अंकित कहै की छै हेतै? 14 दोसर रन बॉल में काफी फेंक छौ। लेगा। मिला कऽ 13 रन हमरे काज में। तू पर 14 रन तू मारली, मैं पागल। नहीं तो हम जोड़ा दियो। सिंगल पर आउट भेल। हम जोड़ा दियो, तू जे 14 रन मारली से। मुरली छौ मार। हाँ, लगा यो अंकित, तोरा हम जोड़ा दै छियौ। तू जे 14 रन मारली, पहिलुक ओवर में एगो छक्का आ लास्ट सात बॉल रन, सिंगल। सात, सात। लास्ट बॉल सिंगल हो गेलो, 7 रन। आ तकर बाद हम ओहि साइड चलि गेलियै, तऽ फेर हम एहि साइड आयल छलियै ने सिंगल लऽ कऽ, जे हम आउट भेल छलियै ननिया ओवर में, तऽ 14 रन तू एगो छक्का मारता छलियै। 14 रन तऽ तूहे मारलिही। वाह। 22, जोड़ लही, कते भेलो? 22, 22। अहाँ तऽ जीत सकै छी जगह। क्या ओवर के छै? 6। 6 ओवर में बस 20 रन बनबै जाइ छी तू सब। नहि लगलै यौ। लगलै ने। 90 पर जाइ छियै तऽ। 90 पर गेल छै, 64 पर नीचे से भेल छै। 96 पर गेल। और आबि जाओ मनोहर, एहि साइड। मनोहर, एक दे दो, अब आहे करा दियो। ए मुरलिया, बॉलिंग करै छौ तोरा। तू बैट से खेलो। तीन टा मारि दी ने, 30, 30, 35 रन मारि देबही। और जीत तऽ जेबो। नहिये टा हेतै, कैचे और टा हेतै, नहि तऽ विकेट और तऽ कहियो नहि हेतै। आउट भऽ गेलै। 15 रन। 16 पर जीतियो। ओवर का छै जो भाई। आब नहि, आब बॉलिंग अहाँ नहि आइयो ने यार सामने पर, अहाँके चारि चारि गो लागैया। ले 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 ननिया, ए साइड रहि जेबो। चेंज हेतै ओतुका, पता यऽ? हां, 24। आ भैया, ई जता ओहि साइड करता। अगला बेर नहीं तो बस। एने एक कटाउ न देखते रहि जेतै बल्ले बा कौन सो दऽ देबो तकर बाद मैजिको तू दऽ देबो ले न। अरे पीछ भेलो मैजिक आबै छी ओकरा हे भावे छका नहि नहि भेलै रे हे चौका आब नहि भेलो ला हे तू ला गाछे छियै तऽ की गाछे छियै ओई फोन कोन ए, ला बे लेग में ज्यादा जोर से नहीं मारो। नहीं पगला गेट में तो लागि गेल छलो ने नी ए बाबा नहीं सामने है तो बॉल स्टेट में मारू एक तो बहुत दूर हाथरी कलम दो आइयो बॉल नहीं भाई एम ना सामने डायरेक्ट बॉल दो दल के बेचारा पट्टा के भी नहीं नहीं दे तो बॉल यार ना उसको छोड़ दे छी बॉल ले हां एना एना छोड़ दे मैच मैं स्टार्ट करूं ना भ गेल देह पर मार लेग साइड तीन बॉल सिंगल दो दियो नहीं चार बॉल दोसर कुतना दे पांच बॉल देह पर फेंके छै फेंक के नीचे बॉल घूमबै छै ओ स्पिन फेंकै छै। ले अरे यार भक वो फेंक कते सुंदर फेंके चलिए ना क्या फेंक देली स्टंप नहीं है तो हमरा सब के क्या अंकित तो दूर जेबी। तू आगू छै ने स्टम्प आगू बढ़ै छै स्टम्प कर ने कर। पता नहि कतऽ लगै छै टीके रहल छै। वाह एते राख। पहिले एतऽ कटलै। नेनिया मारथिन तऽ औटे भर तू नेनिया के नहि होइ छै मारल इम्हरका बॉल कुम्हर मार तऽ सारे कोन कोन कोन। रे कुकुर बाना जका छै दूगो प्लेयर और छै मारना। पहिले से आबि कऽ तू खेला ने हमर बॉलर छौ चाणक्य दिमाग वाला। ए देह पर मारै छै आगू भए जेतै वाइड भए जेतै। नहीं नहीं पोखरे में मार पोखरे में मार नहीं नहीं मारे चले मत। तू आब उम्हर नहि फेंक देबही। डाल दे मियां के। नहीं गोपनी नहीं देबो आगे। एगो प्लेयर और आबि रहल छै तोरा सबके। हमरा सबके टिकवा के तऽ नहीं है ऐसे नहीं हमर सचिन है मारे ये या ऑटो ये रो जेर में पे ऑटो कर ना बेटा। और नहीं करते ना और क्या करते। नहीं कम से कम 30 रन का चाहिए तखन ना डिफेंडो करबी। बॉल नहीं नहीं मजाक में मार 30 रन पुराई है। नहीं समोसा खेबो मार दी। नहीं जागो छक्का जागो समोसा पक्का। ले अब भगवान यार सभी को ने मारे तो प्रमोशन फर्स्ट रन। 5 6 टा रंग मरल गयो सब। एगो सिंगल बस एगो चौकन के विश्वास जे कहली तू सब चौका नहीं तो अगले इनिंग में ना अगले इनिंग साते रंग गइया 3 ओवर में 7 जो हमने मारला जो एक रन नंबर एक रन नंबर जल्दी कोनो बैट लगते न हमरा करा लगते रे ठारे रह आगा नहीं वो देह पर मार तू आयो अनुज तोरा के दिल खुश आल रहो ना तू सब चौका तो तू से ना जितबी के ना केना की पता नहीं आई अनुजवा सब काल लो गेल रे बा। मुरलिया रस्सी छ रस्सी छ रस्सी सुना दौड़ो गो पहुंच गेलो बा। हे हे छूट जेतै। नहीं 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 छूटते छूटते तो फिर लगते अंगेल। 3 ओवर 4 में ओवर 0 2 ओवर में 5 फुट देंगे। वेट करो अनगेत अगला इनिंग लेगो मराबे। हां लेगो रहो तहन आगा के बड़ दिक्कत दिक्कत होई होई छै ना बिना लेगो मारे ये कत फिर दौड़ान भाई एक बार से नहीं खेला गधा हुआ है गेल की नहीं बात देखी छै नील का 12 रन टीम का स्कोर देला। 12 पक्का तुम्हारी ने साला बीपी में छपा बैट नहीं छै छोट छै बैट यार बैट छोट छै अपन लड़का दोस्त में खर्च भेल ऐसे नहीं बैट ल लेते। रे रे कुत्ता रे ई गेली रे कुत्ता ई कोन रोकली तू तू गाइड सुनै छी ओहो टोन ठीक केला ई कैच दै छलै। ए बुझली ओहि टीम में घिनाइ छला घिनाइ छला हमर टीम में नहीं घिना। गेलै छक्का आउट भ गेलै। एखन किछ नहि भेलै किछु नहि भेलै। ए ए मुरली मुरली कहै छियै।